हो मरि तोरा। जेतै बुझली मारि ना जान तो हो जेतै। ऊपर में लव करैत रही है ले ले चल जल्दी जल्दी कर चल फिर चल। बियाह नहि करबी माय हाँ जाइ छी कनि कतऽ जाइ छी हम अपना सहेलीके घरे सहेलीके घर आइ काल्हि देखै छी केना केना काँच कुमार छौड़ी सबके छौड़ा सब कहै छै खेला गाम घरमे आ तू जे एना के शान से ये बनि कऽ जाइ छी ओहि लए तू कथी लए टेंशन लै छी गे आँय हम ओहि बेटा बेटीमे से नहि छियै समझ गेलही ने आइ तक किछु सुनलिही हन से नहि ने कहै छौ सुनलियौ देखै छी ने गाममे आइ काल्हि हम ककरो बुझै बेटीके छियै। विश्वास नहि करी दे हम बुझै छियै तोहर बात हम अबै छियौ टोल परसँ बुझलिही टेंशन नहि कर ओहि सब लए ठीक ने जाइ छी हाँ। तऽ कोनो चुकुर भुकुर कोनो छौड़ा तोड़ा दिस कनखी मटकी एना ओना बात नहि करिह नहि तऽ तोरा सुनबो कोनो गप तऽ तोरा शोकसँ हमही मरि जेबै पहिने नहि नहि माय देखी तू खामोखामे तऽ टेंशन लै छी माँ एहि सबके टेंशन तू नहि ले हम जाइ छियौ आ जल्दिए चलि अयबौ सुनै छी तू बहरै छी तऽ हमरा टेंशन भए जाइ बनि सनि कऽ हम बुझै छियै हर बेटी बलाके अहिना कलेजा कँपैत रहै छै दिन दुनिया खराब भऽ काज गेलै कुमार ने। भेलही ने हाँ। एकटा कोनो बात के ठेस लागि जेतै तऽ कोइ दुआरि पर बरतुहार नहि एतै करै लए ठीक छै माय ओहि सबके चिंता नहि करियै अहाँ की कहियै दाइके कहै छै नहि जो नहि मानै छै बात की करबै आइ काल्हि ककरो बेटा बेटी काबूमे नहि छै हाथमे नहि छै नहि टेरै छै अच्छा ठीक छै जो कसम खा के कहो दिल लगा के कहो मुस्कुरा के कहो हमको तुमसे प्यार कतेक काल हमरा भऽ गेलै कतऽ रहि गेली लड़का पता नहि कखन एतै नहि एतै हमरा डरो होइत रहै करेला अखिया सबसे नजर बचा के अच्छा की हँ ताहि दुआरे हमरा बुला लै छियै बस अपने फरार रहै छी कहाँ फरार रहै छी कतऽ एते लेट लागि गेल आ देखियौ घर से आबैमे तऽ टाइम लागै छै ने अहाँके घर नजदीकमे है ने तऽ अहाँ तुरन्त निकलि के चलि आबै छियै वनमे सही लेकिन बात हमरा कते दूर से आबे पड़ै से पता है ना हँ हँ तब हम तऽ की दोस्त में हिस्सा शायद मिलऽ उलऽ लगलियै की की नहि, हमरा कोइ दोस्त यार नहि सिर्फ अहाँके सिवा अच्छा हँ एहन भइए नहि सकै छै जे दोस्त नहि हैत केहन बात कहै छी एकेटा लाइफ पार्टनर अहाँ छियै आओर कोइ नहि तब आओर सब कहू आओर सब ठीक छै अपन सुना अपनो ठीक छै कहाँ रहै छी अहाँ आँय कतऽ रहबै अहाँके दिलमे हँ सच्चे बजै छी सच्चे पता यऽ एगो बात कहू कहू पता नहि हमरा की भऽ गेलै नहि भऽ गेलै जखनी हम पानि पियै छी ने तऽ लोटामे अहीँके चेहरा नजरमे आबैए अच्छा हँ खाना खाइ छियै तऽ रोटी जे खाइ छियै तऽ रोटीमे अहीँके चेहरा नजरमे आबै है एहि दुआरे नजर आबैए ने कियाकि दिलसँ जे प्यार करै छियै अहाँ हमरा प्यार तऽ प्यार अहाँ हमरा पता नहि कोन सा जादू टोना मारि देने छियै ने तब एक लड़की एक लड़का पर जादू मारै छै तभिए तऽ लड़का ओकरा पीछे पीछे भागै छै तब ने पागल छी कते दूर से आबै छी अहाँ से भेंट करै लए सच मुलाकात करै लए बात करै लए सिर्फ अहाँ से अच्छा एना पागल भेल रहू हमरा प्यारमे अच्छा तुमको चाहा था तुमको चाहेंगे वादा जो किया वो निभाएंगे ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है तुमको चाहा था तुमको चाहेंगे वादा जो किया वो निभाएंगे ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है हाँ हमरा बुझाय कोई हल्ला करे है की हाँ कोई देख तऽ नहि लेलक पता नहीं इधर तऽ हमहूँ से कोना भर रहल खैर छोड़ू दुनिया कोई कुछो करे से हमरा कोन मतलब है बुझलिए अपना दुनू गोटा राजी तऽ की करतै काजी। सही की बात। प्यार किया तो डरना क्या। ओ जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। हमरा लगे कि कोई देख लेलक, बुझा अहाँके गाँवके लोक सब कहीं पकड़ि लेत तऽ फेर कुछो कहि देत। एना करै छी, अहाँ जाउ, काल्हि खुना भेंट करब। की हमहूँ जाइ छी, अहूँ जाउ। Bye bye bye. अरे बाप रे बा, ई छौरी सब गांव के बिगाड़ के रख देते। अनगौवा थोड़ा से मिले जुले है। कल कतऽ छी भौजी? अहाँ कथी बाजि जाइ छियै? कथी बजबै, देखै छियै गांव में की हो रहलै हन। इधर शनिचरी नहीं है। से तऽ हम पता नहीं के छौरा है अनगौवा। हाँ। से गांव में बुलावे है, गांव में बुलावे के दूर की बात, घर में बैठावे है आ तकरा से मिले जुले। बता तो कितने बड़का घिनौना काज कर ओकरा रहल कोई है। कुछ कहे नहीं है। से आन गांव के मर्दावा छोड़ाब के अपना गांव घर में घुस के ओना कर देतै, ओकरा छोड़ के आँय किया अरे, छोड़तै? ओहन के छौड़ा- मार मार के किया ना भगेतै? नहीं भौजी, छौड़ा के नहीं हम दोष देबै, हम छौड़िए के दोष देबै। देखियौ, छौड़ा के हिम्मत न होते कि छौड़ी से बात कर ले। जब तक लड़की उंगली नहीं बताबे, लड़का के उंगली नहीं पकड़ाबे है, तब तक लड़का के हिम्मत नहीं कि ओकर हाथ थामि लिया। सबसे ज्यादा लड़किए के गलती होइ छै, तब कोई लड़का गलत काम करे छै, बुझलियै? हम तऽ हमर गाँव के लड़की है गन, ओकरा सबसे पहिले कहबै, ओकरा माय बाप के कहबै आ तोहन तब उ लड़का पकड़ेतै तब उ लड़का के कहबै हम। तऽ वएह ने कहै छी जे पकड़ाइ छै आ नहि पकड़ाइ छै, लेकिन पकड़ेतै जाहि दिन ताहि दिन ने सवाल के पूछल जेतै। आँय जे ई बात छै जे लड़की के बोलबै छै लड़का के कि लड़का बोलबै छै लड़की के, तऽ ई ओहे जगह ने जवाब होइ छै। आइ उ ओना करै छै, काल्हि हमर बेटी ओना करतै, अहाँके बहिन ओना करतै, तऽ की सही नीक बात है। लगतै? पूरा गाँव में एना घिना जेतै। देखले देखे सिखले सीखे छै ना। तऽ अहाँ सबके नीक लागैया? हमहूँ हमरा सुनबे सबके करै नीक छी। नहि लागै है। सुनबे हमरा सबके करै छी, कुरबुरायल छियै। बुझलियै? लेकिन कोइ कुछ कहै नहि छियै, ओकर मन बढ़ा कऽ रखने छियै, बुझलियै ने? माय बेटीके मन बढ़ल छै। माय जे गाल लऽ कऽ उठै छै, ढकिया सनक गाल लऽ कऽ। इएह कहे जे ओकरा नीक बात तऽ सब दूसरे आदमी से लड़ैत रहत कि हे हमर बेटी उ चलन के हेबे नहीं है, उ किरदान के हेबे नहीं है। अब बेटी कौन किरदान के कौन चलन के है से भगवाने जाने है। कोइ अपना दही के खट्टा कहै छै जे हमर दही खट्टा छै? नहीं। आया? तऽ से ओ देखियौ ने नीके कितना रहै छै। घिनौना काम करे छै ग। ठीक छै, ठीक हम छै। तऽ कहि देलियै हन सब गोरा के, बौआ एहन बात होतै तऽ ओकरा पर गाँव से निकाल बाहर करब सीधा आ भात पान ओकरा बाहर देबै। अगर गाँव में एना कर देबै ओकर बेटी तऽ गाँव के घिना के छोड़ देलकै हन। मियाँ बेटिये के हटा दै के छै हियाँ से। कोई नहि कहै छै कि गाँव हाँ। कि कोई सब कोई। बाप रे बाप, नीको बात ककरो कहबै तऽ आइ काल्हि विश्वास करतै? आँय? घंटी बुआ। की हाल चाल? बड़ सुन्दर, अपन कहू। हमर कथी, हमर तऽ दनादन छै एकदमसँ। आँय, की सब सुनै छी? आँय? पर हम कहाँ कुछो सुनै छी। ए, अहाँ केना सुनबै? अहाँ तऽ सबसँ झगड़े केने फिरबै। ककरा हिम्मत छै कि दशनी देवी के जाकऽ कहतै कि तोहर बेटी गुलछड़ा उड़बै छौ? हमर बेटी गुलछाड़ा? देखियौ, सबको मिल के हमरा बेटी पर एना नहि लगू। हमरा बेटी के निको देह आगि नहि लगाबू। अच्छा। ई करै छै हैं? तऽ एकर बड़ मतलब खाय। छै जे अहाँके पहिने से बुझल अछि। ऐं हे, बेटी के सैत कऽ राखू। एक बेर बेटी जाति पर दाग लागि गेल ने तऽ कोनो बरतुहार नहि आयत। हे, एहन बात अहाँ छलियै ने घंटी बुआ जे बोलि देलियै। दोसर कोइ रहतै तऽ मुँहके आवाजे हम बंद करा दै छियै। अरे, आवाजे बंद करा दै छियै। सुनू ने, हमरा तऽ एते हिम्मत छै जे कहि देलहुँ हँ। ई दोसर गामके कोन ने कहाँ छौड़ा छै, कतऽ के छै नहि छै। ऐं, चश्मा तश्मा लगेने छै, कहियो देखै छियै सूट बूट साफ पहिरने रहै छै, जेना लगै छै कोन करोड़पतिके बेटा छै। आ बेटीके सङ्गे जे देखै छी कहियो तऽ एक दिन तऽ मोटरसाइकिल पर देखलहुँ। ऐं, हमर बेटी कहियो ककरो नहि साइकिल पर चढ़े वाला छै, नहि मोटरसाइकिल पर, नहि कार पर। हमर बेटी जाय वाला नहि छै। एना ओना घर के बेटी नहि छै, दसनी के बेटी छै, एते बुझि लियौ। हँ, तऽ 10 10 गिनते रह। हँ, आ 10 10 से कहियो 50 भऽ जायत तखन बुझबै। हँ, सब कोइ हमरा बेटी पर लागल छै। हे, जान परान के सुनू। किछो नहि हेतै लोग सुनू बहिना से। सुनू सुनू, गाम के छी, गाम के प्रतिष्ठा छै बेटी। गाम में ककरो होइ कतबो दुश्मनी होइ, गाम के प्रतिष्ठा होइ छै। कोनो दिन लऽ कऽ छौड़ा भागि जायत ने तऽ अहीँके नाक नहि कटत। बेटी समाजके होइ छै, तैं लऽ कऽ समझबै छी। कोइ जलम नहि लेने छै हमरा बेटी के लए कऽ भागै। नहि बाजू। कथी के दुश्मनी छै लोक के आ यहाँ के कथी के दुश्मनी हमरा बेटी पर राजकुमार छै हमर बेटी लगल छै हमरा बेटी पर एकटा लोक होइ छै जे बेटीके सम्बन्धमे कहलक तऽ प्रेमसँ पुछलक कि बौआ कतहु देखलियै यए आँय हमरा तऽ आइ तक नहि लेकिन अहाँ तऽ एकदम से जब नाच करऽ लगै चल हर उदल वाला हर उदल वाला ओते ओते देह नहि कुदाबू देह नहि कुदाबू कहि दे। जाओ बेटीके पुछबै हम बेटी की के पुछबै पुछबै बेटी ना तऽ बेटियो अहिना अहिना कर देह कुदा हमर बेटी छै हम नहि बुझबै ना अरे जाउ ना हमर बेटी सोझ रास्ता छोड़ टेढ़ रास्ता चले वाला लोग नहि छै हमर हाँ, बेटी। जाउ, तऽ ताहि दिन अपन पता काम करू चलत। गऽ। कहलकै जे तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है सुनै छी हाँ बोले तू मिल गेला तऽ अपन की बात तोरा से एगो बात कहै के छलो हमरा इधर की आ। बात बोल देख बाप तऽ नहीं हो मरि गेलो बचपने में नौ के माय हो मैं ई उम्मीद से तोरा पढ़ाबे लिखाबे हो कि आगे चल के हमर बेटी हमर नाम रोशन करत हमर गांव के नाम रोशन करत पंचायत के नाम हाँ रोशन तो करत दिखाई नहीं दैया देखाय दैया प्लेस छै ठाक मारबो करती हमारा गांव में मारबो चलू। करै छी हम चलू। पता नहीं हम फिर चलू। के आदमी छी कत्ता से आप दे दिए मैं के दिक्कत मैं हाँ चलो हाँ हाँ आगे शनिचरी के बात बता बचपन में तोर बाप मरि गेलो लऽ दऽ के माय हो आ माय ई उम्मीद लगेलहुँ तोरा से कि हमर बेटी पढ़ि लिख के आगे नाम रोशन करत हमर नाम रोशन करत हमर गाँवके पंचायतके जिला जवारके नाम रोशन करत आ ई तू की कर रहल है नाम रोशन के नाम रोशन के दूर की बात है गाँव के नाम डुबाबे में लग रही है उ कोन लड़का से मिले जुले छिके अन गाँव से सबसे पहले तऽ ई बता जे तू हमर छी के के छी तू ई भए लगभग गाँव के तऽ भाय गाँव के लगबी, गाँव के भाय बहिन ना लगबी। बहिने लागे छै आ गाँव के बेटी बेटिए लागे छै भाय लगबी भाय छी ने ना हाँ और ई पूछे के अधिकार तोरा नहीं छौ सिर्फ किया हमरा नहि छै? माय बाप के छै हमरा भाई के छै किया नहीं छै और आयन दास हमरा पूछे के अधिकार नहीं छौ ना तो गाँव से तोरा दुनू माय बेटी के निकलवा देबो हट कथी हट ना कथी छियै तू मालिक छी तोहर मालिक छी गार्जियन छी आ गर्दनिया मचोड़ि देबो अखनी सीधे ज्यादा उड़े मत कर कथी कह उड़े? देलियो हन देखा सनिचरी दियौ देखा दियौ कखनी हल्ला करियौ कथी हल्ला करबी करियौ हल्ला सब नीक रंग बात आदमी समझाबो करतौ। तोरा तेख लागे हो नीक बात। एनाहिते तेख लागतो हमरा गलत बात करबी नीक तऽ तेख बात लगबे नहि करतौ लागे। समझ गेली ना अपन होश सम्हारि कऽ और तू बहुत अच्छा आदमी छै ना तऽ बस अपना पास रख तोरा नसीहत के जरूरत हमरा नहीं छै समझ गेली अच्छा जो ना हाँ हाँ तोरा के समझेतो तू कुछ कोई भी ना। कर कर आ जब पता चलतो हमर ना जिंदगी सब छियै। सर पे पड़तो ना तब हमर कहते मर्जी। कि मनसुखा की कहलक हन हमर जिंदगी हमर मर्जी हमरा जेना मन हेतै तेना चलबै जो ना चल ना तोरा के उधर उड़ेर जो तू बाप रे बाप गाँव के घिना के राखि देलकै गाँव के घिना देलकै साफ ना कान कटेने छै आ तैयो दसिलिया काकी जे छै से एक रत्ती नहि बेटी के कुछ कहै छै की भान भानाइ छ मधुमाछी जकाँ कहलियै गोर लागै छै कहाँ गेल छलियै खेत गेल छलियै खेत गेल छलियै हँ की बात बुझ बात की रहतै बात की रहत अहाँ सबके बेटी नहि सम्हरैया ताहि दुआरे कहलहुँ हँ। बेटी दुनिया हम घिना हमर गेल। बेटी छै हमरा नहि सम्हरै छै तऽ हमरा बेटीके तोही सम्हारै छी से तऽ हमहूँ देखै छी जे हम सम्हारै छी कि अहाँ सम्हारै छी कि दुनियाके लोक सम्हारै दुनियाके लोग एना बुझलियै एना ने? हाथ नहि चमकाबऽ ओना के बात नहि बजऽ कनि नीकसँ बात बजऽ तऽ नीके से बजै छी आ तब अहाँके नीक नहि छै बेटी बात। एना करैया काल्हि हमरो बेटी जवान भऽ जेतै हमरो बेटी तऽ नमहर भेल जाय तऽ जो ने अपना देखा बेटीके देखी अपन तऽ हमरो कंट्रोल बेटी करिहे। खराब भऽ जायत आँय? कि नहि होत खराब ठिकादारी लेना शनि के छै सम्हारि के बेटी। राखू बुझली ना हमर बेटी नीके छै बड तू नीक अपना है, कते बेटी के नीक है। जोना नीक से राखिह कते नीक है से तऽ देखै छी हमहूँ देखै छी गाँव हमहूँ समाज के लोक देखै टोला के लोक देखै कते नीक छै आन गाँव के छौड़ा मनसा के घर में ढुका लै छै तऽ बड़ नीक लागै ए तोरे बेटी ढुकबै देतौ घर में ई बात बोलभी हमर तऽ बुझि जाही हमर बेटी जहिया ढुकत देबो हम तहिया ओना के हमर घर के। बेटी के साइत लेबै अहाँ जते लड़ाई झगड़ा केकरो से नहीं करे ला जेबै बुझलियै ना लड़ाई जे बुझलियै जे हम ना सुनबै ना, बुझलियै ना तऽ हम साइत जो लेबै अपना बेटी लेकिन के अपना हटिया बेटी जे- अनका बेटी के झप झाप के ठिकादारी रखै छी झप झाप के रखै छी नाम ये दसिन या लेकिन काम झप करै झप छी के राखै एकदम छी की झप झप के राखै छै झप के ना रखै छी तऽ कथी रखै छी दोसरा के बेटी के लबर, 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 लबर करऽ पड़ै। की केना रहतियै रहे भरि दिन आब ओतबे खुसर मे करतियै रहे हमर बेटी जेना एकरा घैला घी हरेना छै हमर घैला बेटी घी के हरे कोन दुश्मनी एकरा हमरा बेटी से छै लबर लबर भरि गाम केना फुरै छै बाप से हम भेंट करा देबू कतऽ रहि गेलियै एखन तक नहि एलियै एते देरसँ हम वेट कऽ रहल छियै इन्तजार इन्तजार खाली इन्तजारे कराबैत रहै छै चोरके तराबै छै ने हम आँय? देखैत रहै छी अहाँके जे कते बेसब्री से हमर इंतजार करै छी। इंतजार केना नहि करबै ओहो अहाँके हँ। आँय? अहाँके जे तड़पैत देखैत रहै छी ने तऽ हमरा मोन लागैत रहै। सही बात, अहाँके हमरा तड़पाबै बड़ा मजा मिले है ने, आ जहिया हम तड़पायब ने तहिया बुझबै अहाँ, तब अहाँके सजा मिलत। तहिया तऽ हम मरि जायब अहाँके बिना। अच्छा। हाँ। हाँ। सच में। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे प्यार भऽ गेलै कि एकदम भऽ गेलै, आ प्यार के साथ साथ आब शादियो विवाह हेतै, धिया पुता हेतै। अच्छा। हाँ। धिया पुता हेतै, अहाँके पापा पापा कहत, हमरा मम्मी मम्मी कहत। सब आदमी एक गो गाड़ी पर बैठ जेबै, मेला घूमै लए चलि जेबै। अच्छा ओ सब छोड़ू, अहाँ एते लेट किया लगा दै छियै आबैमे? दूध तोड़ि के की कहूँ, बड़ी टेंशन आब होइत रहैया हमरा। कोन चीजके टेंशन? पता यऽ हमरा गाँवमे ने पूरा शोर भऽ गेलै हन कि जे हम कोनो दोसर गाँववला लड़कासँ मिलै छी। अच्छा। एगो लड़का हमरा गाँवके भाइये लगतै ने, ओकरासँ हमरा बुझू झगड़ा भऽ गेलै आइ। ओ हमरा कहै छलै गे तू जे मिलै छी बाहरके लड़का साथे से किया एना ओना, बुझू बहुत गन्दा गन्दा बात सब कहै छलै, उल्टा पुल्टा बजै छलै, की की कहूँ, बहुत टेंशन होइत रहै छै हमरा। तऽ एते तक डर होइए कि जे कहूँ ई सब बात हमरा मायके कानमे चलि जेतै तऽ हमर माय फेर हमरा घरसँ निकलनाइ मुश्किल नहि कऽ देत। तऽ अहाँ की सोचलियै हँ? हम की एहिके सोचलियै? मतलब आइके बाद हमरासँ नहि मिलबै से ने? ए, अहाँ एते उदास किया होइ छी? प्यार केलियै हन, प्यार कोइ खेलवाड़ नहि केलियै, जान हमर किया नहि चलि जाए, लेकिन फिर भी हम अहाँ से मिलते रहब। अच्छा, तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, सच होते होते हो गया परवाना तेरा रे, माहिया तेरे प्यार में डूबी मैं भी डूबी रे, डूबी मैं भी डूबी रे। दुनू आदमी डूबल छी एक दूसरे के प्यार में। अहिना दुनू गोटाके प्यार मोहब्बत हमेशा चलैत रहतै जब तक जिन्दा रहबै ने तब तक। लेकिन हम तऽ चलै कहै छी जे छुप छुप के कब तक मिलैत रहबै, हमरो ओते दूर से आबैमे बड़ा टाइम लगै है, कन हालत खराब भऽ जाइ है। देखियौ हम ई सोचै छी कि जे जिन्दगीमे ने शादी एके बार होइ छै इंसानके, बार बार नहि होइ छै। आओर भागि कऽ तऽ चलि जेबे टा करबै लास्टमे, नहि कोनो ऑप्शन मिलतै तऽ। लेकिन हम सोचै छियै कुछ दिन हम दुनू आदमी प्यारके एही तरह दबा कऽ रखियै आओर एक दिन हिम्मत जुटा कऽ हम अपना मायके कहियै जे हमरा शादी ओकरेसँ कऽ दे। अगर कऽ देलकै तऽ ठीक छै, नहि कऽ देतै तऽ हम अहाँके लऽ कऽ भागि जायब। अच्छा, पता नहि ओ दिन कहिया एतै कि अहाँ शादीके जोड़ामे दुल्हिन बनि के रहबै आ हम शेरवानी पहिन के पाग पहिन के दुल्हा बनि के रहबै। अच्छा। हाँ, अहाँ हमरा माला पहिनेबै, हम अहाँके माला पहिनेबै, हम अहाँके मांग भरब आ मंगलसूत्र पहिनायब आओर हमरा से अहाँ आशीर्वाद लेबै और हम अहाँके आशीर्वाद देब। हम अहिना घुंघट तानने रहब। ठीक छै। सुनू ने। बोलू ने। हमरा तऽ डरो होइत रहैए, ओते दूर से हम आबै छी, कहीं अहाँके गाँव घरके लोक सब देख लेतै तऽ कहीं पकड़िके हमरा बान्हि नहि दिअ, मारै नहि पीटै नहि। सुनू ने, इहे चीजके आब हम बात नहीं, दोसर दिन फेर मिलब की। अच्छा ठीक है। ठीक छै। ठीक है, जाओ बाय। आब ककरो कोनो बात कहनाइ जे छै ने ई मुश्किल भऽ गेल हँ। काका। कनिया। हाँ। कतऽ जाइ छ एहि दुपहरियामे? दुपहरिया तऽ छै, हमरा की कहलखिन हमरा अच्छा नहि लगैत रहै छै घर आङ्गनमे, कहलियै कि लाल काकी नहि छै, कनि जाइ छै हुनके आङ्गना दिसन। अच्छा अच्छा। घूमे फिरे लए। नहि नहि नहि। कथी बोलै छलखिन? की कहियौ, आब ई गाम गाम नहि रहलै कनिया, बुझलऽ ने? ई छौड़ा छौड़ीके तते हल्ला उठल छै हँ जे आब कतहु चौक चौराहा पर जे चाहो पियै लए जायब हाँ तऽ लोक ई बात बोलै जे छथिन से हमहूँ बुझै छियै। तो ककरा दिया बुझै छह? ओ दसनी काकी के बेटी दिया कहै छथिन ने। अरे तोरी में, अरे तोरी में, तोरो बुझल छ? हमरो पता चललै है काका, लेकिन ई ठीक बात करै छै थोड़े? आँय, ई नीक बात भेलै? एना जे ओ करै छै तऽ देखा देखी से तऽ सबके बाल बच्चा खराब भऽ जेतै ने। हम तऽ बुझै छलियै कनिया के हमही टा बुझै छियै। ए, हैं? पूरा दुनिया हल्ला छै, पूरा टोला हल्ला छै। कनिया। हाँ। की कहब, आब ककरो उचित गप जे कहबह बाल बच्चा दिया तऽ सबसँ पहिने तऽ नीक जकाँ गाड़िसँ ऊपरसँ नीचा तक बिछलत। काका भेटलखिन छलै दसनी काकी के बोललियन जे हाँ। ई बात तऽ बुझलखिन आसमाने धऽ लेलखिन। वएह लिअ वएह लिअ, इएह कहलहुँ ने। एक दिन हमरो चौक पर बैसल छलहुँ हँ तऽ ककरो कानसँ सुनलियै, तऽ गामके नाम सुनलियै ने तऽ पूछऽ लगलियै, हौ ककरा दिया कहै छहक? तऽ नाम सुनलियै, दसनी भेटल छलैए। बड़ा समझा कऽ प्रेमसँ कहलियै सभटा। बाप रे बाप, की कहिया कनिया, ओ जेना प्रेम लगा वाला हमर नहि छै। ठूठ धऽ लेत बुढ़िया। हाँ, तऽ ओ प्रेम वाला आदमी नहि छै। ओ सोचै छै कि जे हमरा घरमे ककरो एना जे भरल छै तऽ कोइ बुझबे नहि करै छै, केकरो पता नहि छै, केकरो था नहि छै, आ हियाँ तऽ पूरा दुनिया हल्ला छै। आब कहक किछु जे भऽ जेतै तऽ गाम समाजके नाम हसारत हेतै ने। तऽ हेतै फलाँ ने। गाममे जे छै से फलाँके बेटी एकटा छौड़ा सङ्गे भागि गेलै। आ भागि गेलै ओ बात तऽ छोड़ि देथिन काका, ककरो बाल बच्चाके बियाह हेतै एनामे? नहि नहि, तऽ गाममे एना करै छै। हँ, से एहि कहतै कि एहि गामके सब बेटी बसल अछि ओहि गाममे, बेटीके ओहि गामके बेटीसँ बियाह करैके लेल। वएह ने कहलियनि, तऽ कुछ तऽ आगे मुँहे करथिन ने सब कोइ मिल कऽ विचार कऽ। आँय नहि करबै, हँ, तऽ एना तऽ गाम बदनाम भऽ जेतै ने। हाँ, ताहि दुआरे कहलियनि जे सोच विचार लेथिन आ सबके कहि देथिन टोलामे, आ जाकऽ हुनका कनि दाबन चापन देथिन। अच्छा ठीक बुझलखिन छै, हम 2 4 10 आदमीके ई बात कहै छियै। हाँ। हँ, आ कि अखन एतबे पर बात रुकि जेतै तऽ ठीक छै। ठीक छै, आ हाँ। जँ भागि गेलै तऽ सबके नाक कटत। हाँ, ठीक छै ने? हाँ, वएह जा। बात भेलै कि ठीक। जा जा जा। बाप रे बाप, कते कहू तऽ दूर छलै जे- आँय, ककरा कहबै, जमाना छै ककरो कहब। बुढ़िया भेटतै ने तब ओकरा हम कहै छियै, बेटीके मन बढ़ेने है। कथी भन भनाइ छी रे बसनी मधुमाछी काकी। जकाँ? हाँ। तू अपना बेटीके किया मन बढ़ेने छी गे? हमरा हाँ? बेटी के? हाँ। हमरा बेटी के कथी के मन बढ़ल रहत? बढ़ल छौ नहीं मन? हाँ, चुप। कौन वो अनगमा कौन लड़का है, केना से मिले जाए हो अंगना घर में, केना बुलावे हो कनु? हमर तोरा बेटी के ककरो देख देख के पूरा गांव के मोहल्ला के लड़की सब बिगड़ जेता है। मोहल्ला के जो ना मोहल्ला के समठी है, हमरा बेटी के ना चर्चा नहीं ले, हमर बेटी ओहन नहीं छै। ए नहीं छौ? ना। पक्का विश्वास हो तोरा बेटी हाँ, पर? पक्का विश्वास छै। की बात? एनाहिते पूरा गांव में अफवाह उड़ल है। गाम में शनिचरी कुछो एगो लड़का है अनगौवा, तकरा से मिले जुले है, कभी अथी गाछी में तो कभी खेती में तो कभी अंगना में, तू नहीं रह तो अंगना में बुला ले है। बेचारा चोरी हे, छुपके। बेसी हमरा घर के गिलन जर खिधास नहीं कर। देखियौ बतराई काकी, नहीं कर, देख। बाप से भेंट करा देबो हमें। गांव मोहल्ला देखे तोरा नीके ले कहै छियौ, उ लड़की जात है, से कहै खुदा छै। ना खास्ता कुछ भऽ जेतै। निकल तू, नीक बात कतौ कहै मुँह छी ना। दिखाबे रखबी तू, रहबी कतौ मुँह दिखाबे लायक? मुँह देखाबे ला हमर बेटी अखनी तक ककरो गलत नजर नहीं ताके छै, अनक उनिट के हमर बेटी ककरो। तोरा सामने में नहीं ताके हो, तोरा सामने में नीक बन के रहे हो, मगर लड़का सब देखे ना जे रास्ता पेरा पर चढ़े है, जे मार्केट जाए है, गल सब देखे तोरा बेटी के केकरा से हप गप करैत रहे हो, केकरा से बात करे जो हो। अपना घर के बात तू अपना घर में समटी, अपना नहीं बाल काकी, बच्चा प्यार के से नहीं। कहै छियौ, बेटी के हमरा समझा बेटी बुझा। के बात नहीं ला से कह दे छौ, नहीं तो दोसर दिन ई बात बजबी जो, तो बुझ जाई ठीक हो, हमरा जो। सब भए जेतौ। ठीक हो। हे कथी कहै कहाँ रहि गेलै? कते मुश्किल से हम आबैत रहै छी टाइम निकालि कऽ, आ से ला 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 ला। कहियौ। की कहूँ, अहाँ तऽ हमरा तड़पा कऽ छोड़ि दैत रहै छी। तड़पे के मजाए कुछ और, ओकर आनंदे कुछ और है। हाँ। अगर तुरंत चलि आयब तऽ फेर केना अहाँ हमर इंतजार करबै? आँय? सही बात, इंतजार कऽ के जे मिलै छै ने तऽ प्यार में इंटरेस्ट बढ़ै छै। हाँ, की बात है, अहाँ दिन पर दिन दुबरायल जाइ छियै एखन? आँय, खाना पीना नहि खाइ छियै की? खाना पीना अच्छी नहि लगै छै अहाँके बिना। हाँ, तऽ हमरे खा जाउ ने। एहन किया बजै छी? अहाँके हम किया खायब? बस हमेशा दिन राति जब देखू तब अहाँके ख्याल आबैत रहै छै, अहाँके ख्यालमे डूबल रहै छी। तऽ जखनी अहाँ याद करै छियै तखनी तऽ हम चलि आबै छी ने। आँय, कते दूर से अहाँ से भेंट करै लए हम आबै छी। से तऽ आबै छी अहाँ। तब सुनू ने। की? आब हमरा अहाँके बिना नहि रह पाबै छी। तऽ हम अहाँके बिना रहि सकै छी? रहि सकै छी? कहियौ। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। अते हम अहाँके चाहै छी जे कोई केकरो नहि चाहै छै। से तऽ हम मानै छी। एक बेर अहाँके हम फोन करै छी, अहाँ दौड़ल चलि आबै। आँय, प्यार के लिए डरे के लेल? नहि। तब जते प्यार करबै, मोहब्बत करबै ने, तते दुनू गोटाके एकदम नजदीकी बढ़ैत जेतै। से तऽ सही कहलहुँ। हम तऽ चाहै छी कि आब जते जल्दी है दुनू आदमी बियाह कऽ लेतै तऽ नीक रहितै। अच्छा। हँ, एहि दुआरे कि आब हमरा अहाँसँ जुदाई बर्दाश्त नहि भऽ रहल अइ। हमरा अपने नहि बर्दाश्त यऽ। सुनू ने। की? तऽ एहि बात पर भऽ जाय। अरे कोई देखते तऽ की कहते? कुछो न कहते। जा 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 जा, देखी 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 देखी, देखै छियै, देखै छियै, जा। बहुत दिन के छै? सँ ई छोड़, बहुत दिन सँ तोरा ई छोड़, दुनू कलर के छोड़। कालर छोड़बौ, कालर छोड़बौ, छोड़, कान छोड़, ए। कान चपाई। कंठ छोड़बौ, आइ तक कंठ दुनू के मरोड़ कऽ ई के छै? आ सीधे स्वर्ग भेज देबौ हम। हमरे गाँव के के छै? बुढ़बा। ए, बुढ़वा छै, बुढ़वा छै। अरे तऽ हाथ पकड़ू ने, ई छोड़ू ना। अरे बा, अरे बा। देख। एकरा छोड़, हाथ छोड़। बाप सने श्री ना कटा जाला वाह। की दसनी देवी हैं, कोई जे तोरा कहै छला ह, आय कहै छलियै तऽ ठोरे पर जवाब रहै छला। हँ, रहै छलै। आँय? हँ, रहै छलै। कहलका ने गाम के एक एकटा जे कहलका, ककरो तू छोड़ल हक नहि। ककरो नहि छोड़ल। आइ देखल हक ना? आइ नजर से आँय? देख लेलियै। कहलियै ना, आ कि हम आगू जाइ छियै, कतऽ मिलै छै सब हम भाँज लगा लेने छी। पूछक बेटीके के छै, हे कतऽ घर छौ, कतऽ? हमरा गामके तऽ नहि छै। मंगलपुर। मंगलपुर? हँ। मंगलपुर छै। ई सब चक्कर कहिया से चलै छौ? 1 साल से। बुझली? ठीक कहै छलै लोक। 1 साल से। आ तोरा पता चलै छला? नहि चलै छै। नहि ना? देखा कुलक्षणी बेटी के, एकरा कथी छै, ई तऽ बेटा छै। ठीक छै, हम जाइ छी घर। ए, हाँ, नीक छै, नीक छै काका। बड़ अच्छा। नीक केलखिन, बड़ सुन्दर भेलै, मन खुश भेलै ने दसनी काकी, आब खुश भेलै ने। तोरे बेटी एना करै छै, तोरे बेटी एना करै छै। हे, हल्ला नहि कर, हल्ला नहि आब कर। हमरा हमर छोड़ू ना, आवाज जाइ छी चलि हम। गेल। ए, हमर बोली चलि गेलै अखन। लोल नहि रहै छलै नीचा। मंगलपुर घर छौ ना? नाक कटा। आइ मंगलपुर हम तोरा देखेबो, आ मंगलपुर। अरे हाथ छोड़ ना, हमरा जाइ दिअ ना घर, हम घर जाइ छी। घर जा दे। घर केना चलि जेतै काका? घर नहि जाइ देथिन एकरा। तऽ कथी करबै? आँय? कथी करबै? बड़ नीक भेलै, दुनू के बियाह करा दियौ काका, आबे ना नहि हेतै। हाँ। एकदम सही बात। अब एते पर दुनू के छठ सगाई करवा दे, छठ बीघा। की हम नहि मनसुख बियाह खा? कऽ सकै छी। ओ कक्का। अरे हाथ छोड़ ना, हम नहि बियाह कऽ सकै छी। ए, मत। हाँ, तोर हमरा गाँव के लड़की के सामने तू उल्टा सीधा कर दिया तो छोड़ के भाग जेबो, छोड़ देबो रे। अरे कह ना। की बुझलही? अरे आँय? एहि कह ना। गाम के लड़की पियो फेको छै? आँय? पियो फेको छै रे? आँय? पियो फेको छै? की? आँय? हमरा तोरा की कहै छै सन बाहर होइ छै? तोरा सन के तोरा पूरा सन गाम के शान हाँ। देखबै छलियै हम, कक्का आब हमर एक मिनट। मूड़ी सिर झुका देलही तू हम। गे सुनै छी की कहने छली हमरा कि ओहने छी? कहने अब हाँ ये तोरे भलाई के लिए हम समझाबै छलियौ ना। अभी कैरियर बचल हौ कन, ये जे my बाप जन्म देलकौ तेकरा प्यार के तू ठुकरा देलही, आ ई गाय छोरा अनगौआ तेकरा साथे के तू मिले छै लगलही। नहि छै। हाँ, एकर कैरेक्टर केहन छै? कैरेक्टर कथी? छोड़ू, अहाँ सब जोर जबरदस्ती नहि कऽ सकै छी, हम शादी एकरा से नहि कऽ सकै छियै। नहि कऽ सकै नहि छी। करब, भागि नहि हाथ सकै छोड़। छी। ए, हाथ लऽ छोड़। चल मंदिर में, मंदिर में लऽ चल। मंदिर में हम शादी नहि कऽ सकै छी। ए, हम बियाह नहि करबै। ए, बियाह नहि हम करबै एकरा से। छोड़ दे इम्हर। हाय, हाय, मंदिर कथी लए जेतै? मंदिर के शादी हम किया करबै? तू करबी के ए, तऽ सेनू रहतै। ए, चुप, शादी से चुप, हाँ, चुप। करतै छलै ने। हियाँ पर बियाह हेतै। सेनू रहतै तखन एहिठाम। हम सिन्दूर लऽ कऽ घुमै छियै एने काका। सुन। हम सिन्दूर दै छियनि हिनका। अनै छी। हाँ, तऽ की? लेकिन बियाह करथिन। केना नहि हेतै बियाह? पकड़ने रहियै। देखू, हम कहै छियै जबरदस्ती नहि करू, हम बियाह एकरा से नहि कऽ सकै छियै लड़की से। की रे? ए, कोना नहि करबी? तू प्रेम करै छली किया? प्रेम करै छली चुम्मा चाटीके लेल? आँय, प्रेम करै छली बियाह करऽ के लेल, जीवन साथी बने। बूढ़ छी, काल बूढ़ जकाँ बात ए, बजै। अखन तऽ बूढ़ चाची के जकाँ सामने बाते आब करै सीधा छौ, बात बजै छी। कसाई जकाँ जे बात करऽ लगबो। पति तऽ छी अहाँ सब। पति एहन एहन छियै। बात बेटी पति चाटी के कहै सामने में छी। चुम्मा चाटी के अनका बेट के प्यार के आगा तू जाइ छी ले जल्दी से करा। हम ए, हम बियाह लहसुन नहि करबै, हम सिन्दूर। एकरा चल बियाह कर। सिन्दूर। हम बियाह नहि करबै। देखिए केना ने बियाह करतै। हम कहै छी ने, हम नहि बियाह करबै। बियाह फेर समझा करबऽ दी। पड़त। हे, हम की पकड़ू करबै? एकरा। अखनो अहाँ कहै छलियै जे शादी करबै। हाँ, बात करऽ कथी दे। झूठ छलै? अरे तो यार, मोहब्बत तो नहिते करे, लड़का लड़की छुप छुप के मिले के मतलब कि सबसे सब शादिये के नहीं घुरते हैं? हाँ। की अनका बेटी के इज्जत नहीं छै? इज्जत के सवाल छै। अगर शादी नहीं करबै ना तऽ हम ओ लड़की नहीं लागी जे कोई भी लड़का खेल लेते आ छोड़ देते। घरवा दुआरवा के अगर हमर जिंदगी खेला बर्बाद छै। हेतै तऽ घरवा दुआर, चल बियाह कर। तऽ हमर बियाह कर। जिंदगी बर्बाद कऽ देबै। अखन तऽ एतबे आदमी आयल छौ, आ कहीं गाम पर से बजा कऽ अनबो ना तऽ सेनूर की देबही तू? मारि तऽ मारि मरबे के करबा, खलिहान इहो देतौ मरि तोरा। जेतै, बुझली मारि ना? गाम टहले। ऊपर में लव करैत रही है। ले। ले चल जल्दी। ले, जल्दी कर। चल तू, चल। बियाह नहीं करबी? भऽ गेलै। भए गेलै 5 बेर। लाइन। हाँ, बाप रे बाप, खाली आब लऽ जो। करते रहे। हाँ। भऽ गेलै। आब लऽ जो। संगे में। ए, हाँ, सिन्दूर लइए के चलै। आब लऽ जो, सुख से रखिया, दुख से रखिया। हाँ, जेना रखबे ना। हाँ। आब जो। आब जो। जो, आब हमरा दोहर में तू नहीं आबी ह। मोर जी अपन तू अपन जो हाँ, अपन जा, जीवन का जा, अपन बर्बाद जा, कर। जा, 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 जा। जा, भाग, भाग, भाग। चल निकल। निकल यहाँ से। जो अपन जीवन का अपन सोच। देखली ने काकी, की कहै छलै कि हमर बेटी ओहि करत किरदानी के नहीं है। और की करी? सुन, देख, सुन सुन, कान नहि। आइ तोरा संगे भेलौ यऽ, भऽ सकै छै काल्हि हमरो संगे भऽ सकलै, एकरो संगे भऽ सकलै। सबके। ताहि संगे बाल बच्चा पर हमेशा नजर रखी, और हाँ, केओ अगर कोई किछु कहै तऽ ओहि पर चलू। ध्यान दी। चल चल।